सबगोटाके नमस्कार। और आइ पोथी पर चर्चामे बात करब चुक्का किताबके, जकरा लिखने छथिन मुन्नी कामत जी। कथा बहुत सुन्दर सब छै, 50-55 टा कथा छै। आर हम चाहब कि अहाँ सब जरूर कीनी एकरा। कथामे किछु खास बात ई छै कि चलू हम नहि बतायब कि कथामे की सब खास बात छै। एहि लेल अपना सब मुन्निए जीसँ बात करै छियनि कि कथामे की सब खास बात छै। एकर दाम टाका बड्ड कम छै, तऽ अहाँ सब जरूर कीनी। 150 टका तकमे अहाँके घर पर ही पहुँच जायत। आर मुन्नी जीसँ विस्तारसँ बात करब कि ई कथामे चुक्कामे की खास बात छै। लेकिन ओहिसँ पहिले हम किछु किछु बात बता दी। एहिमे बड्ड सुन्दर सुन्दर जे हाथसँ कलाकृति कयल छै, पेंटिंग कयल छै, बच्चा सबके देख सकै छियै, फोटो सब छै जे सब बच्चाके बहुत आकर्षित करै छै। तऽ हम जरूर कहब कि ई पोथी कीनू। संगे एकटा आर बड़ा खास बात छै एहिमे, जाहिमे अक्सर पात्रके मुख्य भूमिकामे बाबा, दाइ आ दादिए छथिन। तऽ बाकी विस्तारसँ चलू मुन्नी जी लगमे हुनकासँ गप करै छी कि केना ई चुक्का कथा जे छै से सब तक पहुँचल। स्वागत अछि मुन्नी जी एहि कार्यक्रम में। नमस्कार नमस्कार दीदी। आर सबसे पहिले अहाँ बताउ कि ई चुक्का नाम अहाँके पोथी के कोना अहाँके भेल कि चुक्का नाम राखे के चाही? सही कही तऽ ई पोथी के नाम या कोनो भी जे हम रचना करै छी ओकर हम नाम डिसाइड नहि कऽ पाबै छी। तऽ इहो नाम जे छै से हम नहि डिसाइड केलहुँ हँ कि एकर नाम हम एहि पोथीके नाम चुक्का रखबै। हम एहिके लिए सलाह लेने छलहुँ दीपा मिश्रा दीदीसँ। हुनका कहलहुँ जे हम एगो बाल कथा लिख रहल छी, ओहि पोथीके नाम हम की रखब समझमे नहि आबैए, तऽ हमरा किछु नाम अहाँ सुझाव बताउ। तऽ ओ 4 गो नाम बतेलखिन, जाहिमे सँ कि चुक्का जे छै से हमरा नीक लगल। ओहो कहलखिन कि हँ चुक्का बहुत नीक छै। और पोथी पर जे ई चुक्काके जे फोटो अछि ओहो हुनके चुक्का के फोटो अछि। कियाकि जखन हम गेल छलहुँ तऽ कहलहुँ कि दीदी हमरा लग जे छै से अगर चुक्का के कोनो फोटो अछि तऽ अहाँ भेजू, हम जे छै एकर कवर अखन तुरन्त बनायब। तऽ ओ तुरन्त जे छै से फोटो खिचलखिन अपन चुक्का के और पठेलखिन। तऽ नामो हुनके देलहा छनि आ ओ चुक्का के फोटोए हुनके छियनि। वाह वाह, बहुत दुनू सुन्दर। चीज। तऽ जतेक कथा अहाँ ओहिमे जे सब कथा के चयन केलहुँ ओकर भीतर एकटा चुक्को कथा ओकर बादे भेल कि पहिले चुक्का कथा लिख लेने नहि रही? नहि, जब नहि चुक्का कथा हम नहि लिखने छलहुँ। जब ई शीर्षक के जे छै जब चयन भेलै तकर बाद एहिमे चुक्का कथा जे छै से एहिमे जे छै जुड़लै हँ। तऽ जब हम कहलियै जब चुक्का जे छै से लिख रहल छी तऽ हमरा तखनिये माइंड मे ई तरह के कथा एगो आबि गेल। तऽ संगे जे छै से हम दीदी के ई बातो कहलहुँ कि दीदी अहाँके सुझाव शीर्षक अहाँ बतेलहुँ, एहिके संगे हमरा मनमे जे छै एगो कथो आबि गेल, तऽ हम चुक्के रहऽ दै छी। तकर बाद ई चुक्का रहल। चुक्का जे कथा पढ़लहुँ अक्सर ओहिमे हम जे देखलहुँ कि जे हीरो होइ छै, नायक जे होइ छै से ओहि सबटा कथा मे कतौ न कतौ बच्चा बुच्ची के, धिया पुता के दादा, बाबा, दाई तिनके अहाँ चुनने छियनि मेन पात्र के रूप में, आर वएह हँ बच्चा के इर्द गिर्द में छथिन। से एना मने ई पहिले सोचे के रखने रहियै कि बाबा दाइये के एहिमे रखबनि? नहि, एहिके पीछे हमर ई कारण छलै कि हम देख रहल छी जेनाकि हम गाँव से एतऽ जे आबि एलहुँ हँ तऽ एगो चीज हम देख रहल छी कि बाबा दादी जे छै बच्चा के मन से बहुत हटि रहल छै। कियाकि बच्चा बाबा दादी जे छै अक्सर जे छै देखियौ तऽ जे शहर मे रहि रहल हुनकर बाबा दादी जे छै गाँव मे छथि, तऽ बच्चा बाबा दादी से ओते गहराई से नहि जुड़ै छै। जबकि हमसब जे रहलहुँ बाबा दादी के संगे रहलहुँ, माँ बाप से ओते लगाव नहि छल जते बाबा दादी से छल। एना हमर बच्चा जे छै बाबा दादी से हुनका लगाव छै कियाकि बाबा दादी हुनकर संग मे रहै छथि। मगर और सब बच्चा जे छै से कटल छै। ताहि खातिर हम सोचलहुँ कि नहि, बाबा दादी जे छै बाबा के बच्चा के सबसे प्रिय होइ छै। ताहि खातिर कथा मे जे छै बाबा दादी के जे छै से हम से नायक के रूप मे जे कहियौ जे हम रखने छी। बहुत सुन्दर। ई सबसँ हमरा लगैया कि एकटा अपना आप में एक अनूठा प्रयोगो केलहुं हें कि सबटा जे ओहिमे लगभग 50टा 55टा खिस्सा लगभग छै आ सबटा खिस्सा सबमे हुनका कतौ ने कतौ अहाँ सूत्र मे एकटा पिरो देने छियनि। ई बड़ा एकटा हमरा बढ़िया लागल। आ संग मे एकटा आर बड़ा सुन्दर कि हाथ के बनल चित्रकारी ओहिमे सेहो अछि। जी जी जी, कियाकि चित्रकारी के प्रति ई छल कि बच्चा जे छै चित्र से बहुत ज्यादा प्रभावित होइ छै और चित्र के संगे जे कोनो खिस्सा अगर उनका होइ छै, पढ़ै छथिन तऽ ओ चित्र के साथ जे खिस्सा होइ छै ओकरा दिमाग मे जे छै एगो अलग छवि छोड़ै छै। ताहि खातिर हम सोचलहुँ कि नहि, बच्चा के अगर हम किताब करि रहल छी तऽ ओहिमे चित्रो के स्थान जे छै से हेबाक चाही। आ संजोग से जे छै से हमरा दूगो चित्र बनबै वाला मिल गेल, हमर अपन मतलब बहिन के लड़का जेकि 5वीं क्लास मे पढ़ैत अछि, आ से एतेक सुन्दर चित्र सब हमरा बना के जेना जेना कहलहुँ तेना तेना ओ पठेलक। बहुत सुन्दर मुन्नी जी। आगू आरो की बाल कथा आने के विचार अछि? बाल कथा, हाँ, अगर ई अगर हमर बढ़िया रहत, ई हमर पहिली कोशिश छल, अगर पाठक प्रक्रिया सब नीक हमरा मिलत तऽ हम कोशिश करब कि फेर से एगो बाल कथा आनी। एकदम सब एकर बाट ताकत अहाँके। आर यदि चुक्का केओ लेबऽ चाहै छथिन तऽ चुक्का कतऽ से हुनका प्राप्त हेतनि, तकर कोनो संपर्क सूत्र अहाँ दऽ दियौ। चुक्का जे छै से हमरे लग प्राप्त हैत, चुक्का हम अपने लग रखने छी। एहि लेल जे छै हमर मोबाइल नंबर अछि 98 18 83 25 68। एहि नंबर पर संपर्क करि कऽ कोई भी जे छै से हमरा से ई पोथी प्राप्त कऽ सकैत अछि। बहुत बहुत धन्यवाद मुन्नी जी अहाँके। आर हम जतेक पाठक वर्ग छथिन जे सब सुनि रहल छथि, अपन धिया पुता सब लेल एकटा उपहार के रूप में चुक्का, चुक्का तऽ असल चुक्का देबे करियौन, कियाकि ओहिमे तऽ पाइ जमा हेबे करतै, लेकिन इहो ज्ञान जे जमा हैत ताहि लेल इहो चुक्का संग संग हुनका जरूर दियौन। बहुत बहुत धन्यवाद मुन्नी जी अहाँके गप करै लेल। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद।